हरामजादी कही के आय इससे हम आ बच्चा केकरो वाला कोलेला ई ढीर पेट केकरो वाला लेला तोरा बताओ की करियो। एक मिनट तू मंगला कुछ नहीं कर कर बताओ हम करबई है बाप से बे बाप रे रात के रास्ता काट दे काट दे रे सरबा रे तू बाप के मारबी ही मार बाप। अरे गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा धितन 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 अरे गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा तोबा खुदा खैर करे खूब दे है करिश्मा खूब है करिश्मा। सब बच्चे को छुट्टी दे दी हूँ और अब मैं घर चली जाती हूँ क्योंकि बहुत ज़्यादा लेट हो गया है। क्या करूँ, अरे सब बच्चों को भेजकर मैं घर जाती हूँ क्योंकि हेड मास्टर मैं ही हूँ ना, इसीलिए बहुत लेट हो गया है। जा रही हूँ घर पर, फ्रेश होंगी उसके बाद थोड़ा सा आराम करूँगी। स्कूल के छुट्टी के टाइम हो गए, छुट्टी के टाइम आ स्कूल के जो मास्टर निया यह रास्ता होका झाई है का यह रास्ता होका किया कि हमरा स्कूल के मास्टरिया पर दिल आबि गेल हका। चाहे छी कि एकरा से हम प्यार करी दिल के बात करी लेकिन एते तब ना कते देर से इंतजारी कर रहल छी हम। आय मैडम अब एते तब एते। एक्सक्यूज मी, क्या है, कौन है? अरे मैं आपका हूँ और आप हमारे हैं। अरे बुढ़ा, कौन कहा है कि मैं आपका हूँ और मैं तुम्हारा हूँ? बहुते दिन से मैं आपसे प्यार करता हूँ ना। अरे तू प्यार करता है पर मैं तेरे से प्यार नहीं करती हूँ। Don't touch me, हट के रहो, मुझे घर जाना है। अरे कैसी बात करती है मैडम, आप ही के चलते मैं रोहरी के कोना पर बैठा रहता हूँ कि मैडम का छुट्टी होगा स्कूल से तो इसी रास्ते होके जाएगी। आप रहरी के कोना पर बैठिए या छत के ऊपर बैठिए या सीढ़ी के नीचे बैठिए, उससे हमको कोई लेना देना नहीं है, समझे ना? मेरा पीछा मत करो। मैडम वैसे मैं मेरे में क्या कमी है? क्या कमी है? देखिए आपके लिए मैं हैंडसम स्मार्ट बन के आता हूँ, टोपी पहन के आता हूँ ताकि आपको। अच्छा तो मेरे लिए आप हैंडसम बन के आते जी। अरे बुढ़े, मुंह में दांत नहीं, पेट में हाथ नहीं और आता है इश्क लड़ाने के लिए। हाँ? तेरे जैसे में 36 मेरे आगे पीछे घूमते हैं और तेरे को मैं भाई दूं, भाव दूंगी। वो 36 के साथ जो है 37वां को भी रख लीजिए। 37वां कोई लायक नहीं है। मेरे साथ कितने बड़े बड़े लोग घूमते हैं, उस सबको तो भाव नहीं देती हूँ और तुमको कहाँ से भाव दूंगी? बुढ़ा साला कुत्ता कमीना कहीं। अरे गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा धितन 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 अरे गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा तोबा खुदा खैर करे खूब है करिश्मा खूब है करिश्मा गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा धितन धितन। अरे क्या कर रहा है, क्या कर रहा है? तमीज नाम का चीज नहीं है। अरे तू कहाँ बुढ़ा और मैं कहाँ हैंडसम? तेरे और मेरे मिलन कभी नहीं हो सकता है। मैचिंग नहीं कर रहा है। मेरे से हट कर रहो नहीं तो मैं चप्पल से मारूंगी, मुंह कान लाल कर दूंगी। अरे मैं आपको पूरा भरपाई करूंगा, पूरा भरपाई। मेरा बात मान लीजिए आप, बुरा बात मान लीजिए। क्या तुम्हारा बुरा बात मानूं? मेरे पीछा किया ना तो मैं हल्ला कर दूंगी और सब लोग सबको पब्लिक को बुला लूंगी। ऐसे नहीं बात मानेगी। अरे ऐसे मानेगी ना। अरे छोड़ो, चलो। अरे छोड़ो, अरे बचाओ। बोझा खाना पीना बना लेलिए आ कहलिए कि जब बुढ़वा के जे कनी खेत पर दे अखन खाना, जब गेले गेहूं पटवेला खेत पर से नहीं सुनलकै आ गेले से गेले छै कत्ता छै की जाने गेलिए अभी तक नहीं गेले। आ हमरा पर एतऽ बात एकदम से कहते कि जे खाना नहीं बना के तू हमरा भेजला। ई बुढ़बो मनसा के एकदम चाल न नीक छै। एहन कहीं बुढ़वा भेला सबके घर में छै तऽ सास ससुर, लेकिन एकर जल्दी नहीं छै, एना नहीं कऽ रहल छै। आ हमरा नाक कान कटेले घुरि फिरे जेने जाते न ओकरा से बतिया ओकरा से बतिया। बाबू कहाँ गेलिए? चलि एलियै। एबै नहि, हमरा भूख लागल है। एक भिनसर सब खेती में छलै बुढ़वा, एबै घर में नहि कतऽ रहै एखन? अकेले हम परेशान हो जाइ छी वहाँ पर। कतऽ गेलै नहि देखै छियै, खाना बनेने छियै, कहलियै बाहर खाना छै, देखै छियै थाली आर ओरियेने छलियै खाना निकाले के चक्कर में। आ बुढ़वा अभी तक एलै हन नहि। एलै नहि तऽ अथी घरो पर नहि तऽ गेलै कहाँ? तऽ हम किया नहि गेलियै? अहाँ के सामने में निकलले से एलै ने एखन तक। अबे सबक बाप देखले मगर हमरा सन के बाप पूरा गांव में नहीं है कर। एक रति न छल घर बथानी पर रहे है, न खेत में रहे न घर में रहे है। आखिर रहे तो रहे कहाँ? इहे लगे हम कुछ कह देबे त कब हमरा बाप के एना कर छै, हमरा बाप के ओना करे छै। चाहिले कुछ आयल चल है तो की कहिए अब हम? कत छै नै छै से नहीं पता रहे छै। गोर हाथ खाली धो लेती रह ना, हम खाना निकाल देते बन रहे। गेल खाना? खाना बनल छै। कथी बनलै हन? दाल में चोखे बना देली। खाना निकालू, हम तार हाथ धोइ छी। ठीक छै जाओ। चल हरामजादी कही के आय इससे हम आ बच्चा केकरो वाला कऽ लेला, ई ढीर पेट केकरो वाला लऽ लेला। आय कनिको तो डर भर भेलो कि नहीं कि केना हम दोसर वाला बच्चा अपना पेट में लऽ लियै? हमरा साथ जोर जबरदस्ती कैलक झाड़ी में ल जाके। अच्छा। कतबो मना करी तब बड़की वाला बाज नहीं एलक। हाँ त चल तोरा ओकरे कपार में हम साटबो, जे तोरा पेट केलको जे तोरा ढीर केलको तकरे दूरा पर रखबो हम, ओकरे दूरा पर साटबो। या की दाल चोखा में नमक केहन छै? नमक कनि चोखा में तेज कऽ देलियै हन, कनि कम रखे के चाही। अहाँके बुझा कि हमरा डॉक्टर नमक कम मना के नहि खाय ला, फिर भी अहाँ बात नहीं मानै छियै। देखियो हम त हल्के देलियै, टाटा नमक छै ना, उधर तनको दे छै तनन घर भ जाइ छै यौ। चल कहां गेल बुढ़ा बुढ़ा, बाहर कहीं निकले, बाहर कहीं निकले, कुटी कुटी काट देबै साल के बेटा के। हैं ई हमरा बहू के की की कह देल पेश दल के। आ देखे त ई जे दुख हम ने देलियै से दुख बुढ़ा मर्दवा कहां दूध दल के का जबरदस्ती रहरी में घीच के जा। की बोले मंगला आइले हमरा माँ? ये की जान गेलै की की भऽ गेलै एकरा? अंगना में आबि कऽ अंदर कहां आबै छलै बुझियो ना, देखियो ना की कहै छै। देखै छियै, देखै छियै। देखियो ए की भेलै मंगल? अरे की ना भेलै से बोले बता। इधर बात कहां गेल से मत सर, बात कता गेल? गाम इधर इधर कहां गेल, कहां गेल ससुर, कहां गेल ससुर के जे तबासी देल छी। रे त लख धरा तर कथी भ गेलै जे एना को के कथी भ गेलै? ससुर तोरा के रे ढीर केलको जे हमरा बहू के ढीर क देलक? अरे बात तोरा ढीर करतो जे हमरा बहू के पेट क देलक? बोले के तमीज नहि छौ। तमीज कथी? काट दो सर तोरा, तोरा बाप के काट देबो, पूरा खानदान के जबरदस्ती झगड़ा करे है। हां जबरदस्ती। हां की हमर बोले? बच्चा के पढ़वे ला जाइ छल मास्टरनी, हेड मास्टरनी, आ से कानून पढ़ा के स्कूल से आबै एका जबरदस्ती घीच के तब लहरी में ढुका देलकै। के हमर बाप? हां आ तकर परिणाम देखी की भ गेलै। केहन बात करे छै? हमर बाप ओहन किसान के हेबे नहीं है कर। और बाप त बरसत बरता हो नहीं कुछ करे हो। अरे नहीं नहीं होता है, पुलिस में जाकर रिपोर्ट लिखाई हो तकर बाद एकरा बाप के पता चलता है। रिपोर्ट ना यार तोरा एते पर हम रहा देबो, ए मंगल एते पर रहा देबो बच्चा के एक बात हमर सुन ना मंगल, एक बात हमर सुन ना की कि जबरदस्ती अहाँ के साथ हमरा बात छै। जबरदस्ती हमरा कि अहाँ राजी छलियै? कोई आदमी जबरदस्ती करे छै? औरत राजी नहीं होय त केना करे? अरे अहाँ के बाबू हमरा जबरदस्ती ल के गेल रहली। अच्छा त हम सब बात के बुझलियै ना, पहिले मारे ला ककरो खून करे पहिले। किया ना खून करबे? किया करके आज अहाँ के साथ हम ढीर करत अहाँ के से छोड़ दे। अगर बात सही है अहाँ के से के छोड़ दे, अहाँ के जे पेट कर जबरदस्ती करत त छोड़ दे। ओकरा खंडी खंडी काट हेड मास्टर भ के तब हेड मास्टर के हमरा ई लीला करलक। हां करवा लेलकै ओ ना, फेर देख मान छले जबरदस्ती करके एकरा साथे। अच्छा हमर बाबू क्या बजे गेलक कता बाबू? गेल गेल है गेल गेल कत बुढ़बा निकाल आवे दे बुढ़बा के। सिया के मधुर मिलन में फुलवारी मुस्काए। हां ओ मैडम, या मैडम के बच्चा ही मराबा त तू जा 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 की भेलै? एहन बुढ़ारी में ना कर क्या कटवावे छ ना हां ये क्या करल? पहले एकरा मन भर के मार दे, मन भर के मन भर के मार दे, मन भर के मार दे। हाय हमको तुम का मारता रे? काहे हमको मारता? काहे मारता हमरा बहू को? तू क्या कर दिया? काहे तुम पैस दिया मेरे बहू को? हम कहाँ पैसा, हम कहाँ पैसा है? हाय हम कहाँ पैसा है उसको? नहीं पैसा के तब है तकर पेट फूल गेलै। तू कुछ नहीं गलत है रे तो आज के घटना है तो 6 महीना पहले के हम जे रहरी में लगा रही है। 6 महीना पहले देखलिए। आप बता की करे? बाप रे बाप, तोरा बता की करियो? एक मिनट, तू मंगला कुछ नहीं कर, कर बता हम करवई है बाप से बे बाप रे रात के रास्ता काट दे छी, काट दे छी। रे सरबा रे तू बाप के मारबी ही? मार बाप के ना मार, तू गलत करे के मारबा नहीं। बाल बच्चा गलत करे तो मैं बाप समझावे कि बेटा गलत राह पे चल। अब बोल बुझा के तू गलत कर जा, कहीं शर्म नहीं है, शर्म शर्म नहीं है तोरा, शर्म नहीं। हां रे अब त गलती भ गेलै हमरा से, भ गेलै। बाप रे बाप, की कहते की कहते पर्चा करे पड़ते हम ही पर रहब। हां तू ये रह, अब हम तोरा नहीं रखबो, नहीं रखबो तू एते रह, हम अपन दोसर बियाह कर जो जो हम ओने घर में रखबो तू जा भाग घर से निकल, निकल भाग जा हमरा। तोरा त खुशी होय के चाही, खुशी होय के चाही। कथी आप जे बेचारी नौकरी वाली में एलो घर में, नौकरी चल गेलै जखने ढीर भेलै ने तखने नौकरी रिजाइन मारि देलकै सरकार। आब लो बाप के अलवा आलू मटकी के नहीं रखबै त चुमा लै छै त दांत गड़ जाइ छै मुंह में। आ तू ही लिहा, तू ही चटिया। जा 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 हे मंगला रे अपना बाप के लेन जाना रे। ओ महती बंगला बंद करबा तोरा हमेशा के लिए जंगला। तू हमरा घर से बाहर निकल, बाहर निकल हमरा घर से। ओकरा पटने होय छलियै कि नौकरी वाली है का? आइ कम से कम जे तनख्वाह त महीना के याद कर ए सरकार घर से। हम सब किसानी करे छी, नूने खाइ छी तऽ इज्जत से खाइ छी, वएह में पेट भरि जाय है, आ ना कि लोभ धेल है आ बुढ़ारी में घिरधारी करे छ। हैं, शरम लिहाज नहीं छ तोरा? चुल्लू भर पानी में जाके डूब मारागन, मारागन डूब जाके। बाप रे पाप है एक नंबर के। ओकरा निकालू ना बाहर। निकाल निकाल बाहर। आय ई पर बात भेलै का? कोने बात भेलै? घर में जा घुसिया देलकै। हां, घर में घुस के ओकरा ला ले। चल बाहर। एकरा तू ला। हां, आ लो के बाहर आ। आइ से तो हई घर नहीं छ, डर के तो मर खप जाय लके। हां, निकल हमरा घर से बाहर। हट। रे का लोग हम कहाँ जेबै? तऽ नौकरियो एकरा हाथ से चलि गेलै। आय कटोरा लऽ लिहा, भीख मांगिया मंदिर पर, मार्केट में, स्टेशन पर, आ तो एकरा पेट पालिया, बच्चा के पेट पालिया। जा यहाँ से। बाप रे बाप, बुझियौ हमर पाछा किया धेने छी? जाउ ने अहाँ अपना सिया के पास। पहले हम अपने से के पास जाओ। हां, पेसलिए अहाँ त के एकर भरपाई करतै? बुझियौ से तऽ गलती हमरे में है का, हमरे में गलती है का। चल जल्दी चल, चलो। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छी का? आय जेहन केलिए तेहन पेलिए। आय अब बुढ़ापा में जे एहि तरह के काम करबै तऽ लोक की करत अहाँके? आय पूजा थोड़े करत? आय कि लुक्का लगा के झड़केबे करत? ए देखियौ गला में ढोल बान्हि देलकै। हम नौकरी दुआरे एकरा पीछा पड़ल रहियै जे कम से कम बेचारी बुढ़ारी में काम दिया। अच्छा देखियौ देखियौ। चलो।